7 साल सँ पिया हमर रहै छै परदेसबा बाबा, रहै छै परदेसबा, तनिको नहि आबै हमर याद जे, तनिको नहि आबै हमर याद। आ कौनामा सौतिनिया भोला पिया के मती मारला कई, मोरा सैया जी के मती मारला कई, तन को नहीं आबे हमर याद। भोला बाबा, तू सुन जाग ना, तू सुन जाग ना। आ कानी कानी अबला कह आ सुना हो बम भोला बाबा, आ सुना हो बम भोला बाबा, आ स्वामी जी के मती हमारा घुमाओ। ए भोला बाबा, आइ हम तीज के व्रत रखने छिया। आइ एक अबला तोरा कानी कानी के कहै छ जे पिया जी हमर 7 साल से परदेश में रहै छै, ओकरा हमरा एको रत्ती ख्याल नहि छै। बियाह के जहिया से गेलै परदेश तहिया से तऽ हमरा ऊपर एको रत्ती ध्यान नहि दै छथिन। आ एतबे नहि बाबा, एको बेर तऽ इहो नहि होइ छै से मिस कॉलो मारि के अपना कनिया के पुछियै केना है नहि है। कनको याद नहि आबै छै हमर हुनका, कनको याद नहि आबै छै। ताहि दुआरे ई अबला तोरा से कहै छ कि बाबा, कोनो एहन मतिया मारहक ओकरा जे दौड़ल दौड़ल ओ परदेश से अपना गाम एतै, अपना धनिया से मिलतै। कियाकि एक नारी के पति बिना संसार अधूरा रहै छै, संसार अधूरा रहै छै। एहि मौगी सबके देखै छी गाँव घरमे के जरे छाउर माउर छाउर माउर करे तऽ हमरा बड़ शौक लागैत रहैया, सियनता जरैत रहैया जे आइ हमरो स्यार रहिते घर पर तऽ हमहूँ छाउर माउर दोसर मौगी जकाँ करितहुँ। लेकिन हमर सैजी तऽ छेबे नहि छथुन, स्वामी जी छेबे नहि छथुन, तऽ हम केकरा पर करिए छाउर माउर? बाबा, बाबा, तू हमर अरजिया सुनै छा कि नहि सुनै छा? अरे, हम तो अपना पिया जी के प्यार में अथाह सागर में हम डूबल रहै छी। अपना श्या जी के प्यार में हम तो पागल रहै छी, पागल भेल रहै छी। अगर नहीं हमर तू बतिया सुनबा तऽ एकेटा आब ई रास्ता रहि गेलै। अरे, पीढ़ी पर प्यारी राख कोठी पर चढ़ी का, आ पीढ़ी पर प्यारी राख कोठी पर चढ़ी का, आ लटकल बनेरी का सिक्का पकड़ी का, आ गरदन में फसरी लगे बैयो, हम तऽ झुलि जेबै आ आहे के नमुआ फसेबै, हम तऽ झुलि जेबै आ आहे के नमुआ फसेबै, हम कनिया। तऽ झुलि जेबै। कन्या, अशुभ बात एना किया बोलै छियै? आँय, कथी लए फांसी लगा के अहाँ मरब? कथी लए? आँय, एहन अशुभ बात नहि बोलू। एक तऽ बेटा 7 साल भऽ गेलै गेला, एको बार फोन नहि करैया, कि केना ओकर बाबूजी रहै केना ओकर कनिया रहै केना घर दुआर चलै है एको बात नहि हमरा तऽ बुझाया हमर बेटाके कोइ मती मारिके राखि लेलकै परदेशमे। मथी मारि लेने हेतै सौतिनिया सब, सौतिनिया सब मथी मारि के उनका नून तेल पर आके खुआ देने हेतै। ताहि दुआरे हमर स्वामी जी नहि आबै छथुन गाँव, मतलब हिनकर बेटा नहि आबै छथुन गाँव। जनैते पार्वती माता जी 107 वर्ष तक तपस्या केलखुन, तब भोला बाबा हुनका दर्शन देलखिन। तेनाहिते हमहूँ आइ भरि दिन अपन व्रत में छी, उपवास रखने छी भोला बाबा के, ताकि हमरो श्याम हमरा दर्शन दे, दर्शन दे। जरूर कनिया अहाँके व्रत के सफल मिलत, जरूर जरूर अहाँके फल मिलत, जरूर भगवान भोला बाबा खुश होथिन और अहाँ पर दया बरसेथिन और जरूर हमर बेटा अहाँके पति जरूर अयथिन, जरूर देखबै हिनकर शक्ति में बहुत। अगर नहीं एतै बाबूजी हमर स्वामी जी तो हम चूड़ी पटक पटक के अपन जान दऽ देबै हम हिनका आगे में। एहन जान बात दऽ नहि देबै। करब, एहन बात नहि करब। एते हमर नहीं। बेटा हमरा पूरा विश्वास यऽ, अहाँ जब सत्ता मोनसँ भक्तिसँ पूजा भोला बाबाके करै छियै, जेनाहिते पार्वती मैया ने तपस्या केलकै कते वर्ष तक आ तब भोला बाबा दर्शन देलखिन, तेनाहिते अहूँके परीक्षा लै छथिन भोला बाबा परीक्षा, आ ओ परीक्षामे अहाँ जरूर सफल हैब आ जरूर हमर बेटा एतै, जरूर हमर बेटा एतै, देखबै अहाँ। बाबूजी खाली अरे ध्यान जे लगाउ, तपस्या ध्यान लगाउ भोला जे बाबा पर। परीक्षा लेथिन भोला बाबा से हम दै ला तैयार छियै, से दै ला तैयार छियै हम परीक्षा। बाबू गोर लागै छी बाबू। हाँ, चुनालाल बेटा, बेटा हमर चलि एला रे। कनिया, कनिया देखियौ के एलै, देखियौ कहै छली ने। हे भोला बाबा, देखियौ। हे भोला बाबा, तोरा हम अरजिया लगेलिया आ तू हमरा श्याजी के, तू हमरा श्याजी के घर पर तू भेज देला, भेज देला। आह, मिलान आ बेटा, हमरा श्याजी से करा आह, देला। बाप रे स्वामी केहन रे जी। बौआ। स्वामी जी, मोर राजा जी, मोरे सैया जी, अहाँ कतऽ चलहुँ एते दिन से, कहाँ चलहुँ? की कहू, हमरा सबके मति मारि लेने छलै। मति मारि लेने छल? हँ। के मति मारि के लेने छल बौआ? अहाँके? के एगो तोरा? एगो लेडीज हमरा मति मारि लेने छलै। जब ई कहै छलै हमर बाबू कि बौआ अगर परदेश कटै छै तऽ ई सबसे दूर रही है, अपना कमाबे पे ध्यान रखी है, ई सबसे दूर रही है। खैर राजा जी, अरे कोई धोछिया यहाँ के मती मारने हुआ, ओहिसे हमरा कोनो गम नहीं है। हमरा तऽ भोला बाबा पर विश्वास छल, विश्वास छल, सबटा पूरा विश्वास छल, तब ने हम हिनकर व्रत रखलियै तीज वाला, यौ, तीज हम व्रत सुनलहुँ, केलियनि। बौआ होयवला छै ताहि खुशी पर हम आबि गेलियै। एलो प्लेन से एलियै हन 15 मिनट में। 15 हाँ। मिनट में? देखियौ कनिया, जय हो भोला बाबा, कते जय शक्ति हो। छै हिनका में, देखियौ। अरे यहाँ से मिले के खातिर पार्वती माता जी 107 वर्ष तक तपस्या केलखिन, तब अहाँ दर्शन देलियै। आ हम देखियौ, हम एके दिन तपस्या केलियै तऽ हमर सैया जी 15 मिनट में हमरा भक्ति में लग चलि बहुत एलै। शक्ति होइ छै, भक्ति में बहुत शक्ति होइ छै। अहाँ सत्ता हृदय से मन से अहाँ हिनकर पूजा केलियै आ हमर बेटा वापस चलि एलै, हमर बेटा वापस चलि ए एलै। राजा जी, की कहै छी, अहाँ बिना तऽ हमरा कनको नीक नहि लागै छै, कनको नीक नहि लागै छै। बाहर आउ ने। हम की करू, हमरा तऽ के मोन मानते नहि छलै तऽ आबैके, केना ने केना हम सुनलहुँ खुशहाली, ओहि कारण हम आबि गेलियै। खुशहाली कथीके खुशहाली? खुशहाली इएह सुनलहुँ हन बौआ होयवला छै। केकरा यौ? आपके। हमरा? हँ। दूर जाउ, केहन बात बाजै छी अहाँ? अहाँ छेबे नहि चलियै तऽ बौआ कतऽ से हेतै? आँय, अरे घरवाली ने घरवला रहै तब ने धिया पुता होइए, आ जब अहाँ छेबे नहि चलियै तऽ केना हेतै? के बौआ, ई खुशी के खबर हम झूठ फूस के फैलेने छलियै ताकि तू सुनबे आ दौड़ल एबे झूठ फूस के, बुझलिही ने? कहै छी राजा जी की की कहै छी अरे 7 साल तक हम कोना कोना के रहलहुँ, हमर तऽ आत्मे जानैया। हमर तऽ मन कहै छल कि राजा जी आब हमरा छोड़ि कऽ नहि एथुन, अब परदेसेमे रहथुन। लेकिन गाँव घरके लोक सब हमरा भरोसा देलक, बोल भरोस देलक, कहलकै तू एते जल्दी हिम्मत नहि हारा। अरे तीज पाबनि आबै है ना, तीज व्रत करबाक भोला बाबा के रखबह तऽ तोहर जरूर घरवला घर वापस चलि एतऽ। तै सोचिके हम आइ हम तीज व्रत रखने छी। ऊपरवला के चमत्कार से आबि गेलियै कि नहि आबि गेलियै? लेकिन सब चमत्कार तऽ भोला बाबा के छथुन, भोला बाबा के। की सब्सक्राइबर बाबू, हम झूठ कहै छी? आँय, ताहि दुआरे अपने सबके कहै छी, अरे कोनो कठिनाइ रहए तऽ कखनो हिम्मत नहि हारी, कखनो हिम्मत नहि हारी। अरे भोला बाबा पर विश्वास करबै तऽ जरूर अहाँके पति अहाँके घर वापस चलि आयत। अरे कतहु रहै अहाँके पति, भले छोड़िके कहाँ रहै, लेकिन तीज व्रत करबै भोला बाबाके सच्चा मनसँ, सच्चा हृदयसँ पूजा पाठ हुनका करबै तऽ जरूर अहाँके पति घर वापस चलि आयत, जरूर चलि आयत।